नहीं देवी बुढ़वा के। केहन रही कि जाने गेली, अपने तो मर के चल गेली बुढ़िया आ बुढ़वा के छोड़ देलकी जे पुतहु सबके परेशान करिए। एकटा काम नहीं धन नीक से करलक। ये तऽ कहली तऽ ओतऽ भागल, ओतऽ कहली तऽ ओतऽ भागल। आ देखी ना अखन तक लोग माटि फेंकते है। कहली माटि फेंके कुट्टी काटे के है तो माटिे में भिड़ल है। साँझ पड़ा लेते भोर पड़ा लेते वही में माटिे फेंका फेंकी में। अरे बा कथी भेल? कथी भेल? हाँ? ओहि बुढ़वा के कहलिया जे माटि फेंका कुट्टी काट दे, अखन तक लोग माटिे फेंकैया। तो भोरे गेली तऽ अभी तक ना आयल माटि फेंके। अयती तऽ देखती ना दूरा पर। उहे तऽ अहाँके तऽ बुद्धि कतऽ है, कैला अहाँ घरे आबे दै छियै? घरे हम कभी आबे लागी? भूख लागी तऽ चलि आबे, दौड़ल दौड़ल मांगे लागी। काम करती तभिए ना खतै। पागल बुढ़वा नहीं तर। देखियो ना माटि फेंकैया। दे कथी देखे जे अपने अथी ना माटी काम होती तब अथी के ओहिनाते चलि अतै। कि हनी की जाने गेली, अपने तो मर के चलि गेली बुढ़िया। खाना भेल कुछ? हाँ खाना बन गेल है। आ बुढ़वा खा के गेल छलियै? नहीं केना काम करके नहीं है, खाइए रहा तो पहले दे दिए। हाँ तो कैला खते से? आ पहिलका हम सब खाए कि ओकरे दे दी पहिलका खाना? हाँ ठीक है ना, खाना लगाओ। चलो हाथ गोड़ धो कल पर। बौआ बौआ कनिया कनिया भूखो लाग। कथी कहै छै? कहलियै अहाँ किछु खिया दिता तऽ भूख माटी लागल। पहिले फेकैलै। माटी तऽ हमरा से जे भेलै से ओ फेंक देलियै। ले बेटा। ल कथी भेलै? कहलियो बौआ से कनि हमरा किछु खिया दूध दितै। तोरी के तोरा से खाली पेटे पहाड़ हो। हाँ। काम करबा से ना होइ छौ। काम होय के भे गेलियै से चलि एला भोरे भोरे खाय ला। कते समय भेलियै? अभी 11 तऽ बजलैया। से हमरा से तऽ जे होइ हो से हम कहिए दै छियौ, जते माटि भेलो झा- हे बर्बादी सा तू बुझला की ना? कोई तोरा कान भर दे छै की? अपनो घर के काम करे के लागी यो और ही सी करैया। बूढ़ है कि बूढ़ के झड़ है। काहे ना दियो कुट्टी काट लेती अब त खाना दे देबै। दिमाग खराब कइने दौड़ल दौड़ल घर में कथी होइ छौ तोरा? आय अरे हमरा की हैत, भूख लगे है तऽ लोग गाम पर नहीं होते खाय ला तऽ कतऽ जेतै? जा कुटी में खैया। हां कुटी में खैया रहिया कुटी में, घर में तोरा नहीं गुंजाइश वाला हो। बूढ़ पुरान भेली तऽ कुट्टी धरती की घरे धरते अब। जखन अबै छी घरे खाना उना खाय ला आयो परानी जोर से केला बजै छौ? हाँ। आय बोलते जोर से बजते बेटी पुतपा। दिमाग नाम के चीज ना हकिन को। इहे लक्षण है ससुर के। दुनू गोटा झाँव झाँव के दौड़ल। ए झाँव झाँव के दौड़ै छियै ना तऽ के तोरा बढ़िया बात कहै छौ? जान ओकरे ला जाओ हमर काम करेगा। माँ खराब। की करू नहीं करू? की करू नहीं करू, कुट्टी काटू। हम अहाँ के पूछै छी रात के कोनो चीज है? होती चटाई रोटी। कथी भेल से दुनू कोई झगड़ा करे जाइ छ? हे मर्द की कहियो, की भेल? ये बूढ़ है कि बूढ़ के झाड़ ये तोरो बाबू हो। कहाँ को देखै छियै हर हर कट कट करै छै। ई बुढ़बा के सब दिन खाय लागी हर हर कट कट करी। बता बता घर में खाना होती अभी 11 भेलैया, देख लो तू। आय 11 भेलैया, एकरा कहने छलै भोरे कहाँ दूर कहि देलकै सर, काल्हि कहि देलकै कि वही है माटी जे माटी फेंक देबे के लागी, देखो वही लागी घिनै नहीं। रे बौआ काम कऽ के एली आ बूढ़ वृद्धा भेली, भूख लगे है प्यास लगे है कि नहीं? जखन गाम पर अबै छी दुनू प्राणी झाँव झाँव कऽ के दौड़े है, झाँव झाँव कऽ देखे के बोली सुन ले एकर बोली। हो तो तोरे सबके घर में जेना होय और केकरो बाबू मायने है? उहे तो कहे छै और केकरो नहीं है, आ ये घिनाने है। आ बूढ़ वृद्धा है खाय पिए ला देबो लोग ओकरा पड़ोसिया के लोग सब सुनता कि कैला हल्ला होय बुढ़वा ए, बुढ़वा भागो, भागो। करे है। जमौरा खरे छै। सुनता लोग तो हंसता ना। तो हमरा हंसते, तू हमरा घर से जो। आ चिकन बात का जो हमरा घर से बड़ चिकन बात कहे वाला है, अपना घर के पहले भूर बंद कर का। हम तो जेबे करे आ, जो, जो। आ बूढ़ बाबू के तकलीफ दे से तोरा निक लगे है। ए, दे, तो ना जा उठा के बड़ दुख लगी त। बेइज्जती ए, कर तो देबो। हमरा कह दिया, तो हम तो चल लेली। भाई, जा, जा, भाग। हाँ, जाओ। ई। जे चिकन बात कहे हो ढेर ई। दौड़े छी। हो तोरा मन में कथी हो? आय कथी हो तोरा मन में? कथी करे पर लागल छा से कहा हमरा, खोल के कहा। देखी तऽ तू तऽ एना बुझाइ छै जेना आब मारबे तब मारबे। एना करा, एना करा, ये एकर सामान सब लाओ। तू जा घर से निकला जा, बाबू रे कदम मर जाई जा लै ले। एना करा तोरा आइ घर ना होतो कुन। ला ला उठा भाई जा जा तू हमरा जाय सोबे त जा कुट्टी पर। कुटी उटी में रह जी अब हमरा जा। बड़ तू बेइज्जती करे से निकला। कते तो सब हमरा दशा करी छै। हां जा ना दशा करे छियो सुख होतो हमर। जमावरा कहने है बूढ़ है कहाँ दुनी है। हम कहि दै छी आब जे वाइत बुढ़वा आ कुछो जगह तऽ सीधे झरकाय ई हम तऽ गेट लगा लै छी आती ना देवी चाटे लागी घर में तो टफी ना देब काल कंठ गेलै बाप रे बाप ये हाँ। बुढ़वा जे चल गेलै तऽ घर कते हलुक लगी है बड़ बढ़िया लगी है खाहू में बड़ निमन लगी छै घर के बोझ बना देने छलै मामा मामा हो शिवा भैया मामा कतऽ है नहीं है घर कला कथी कहै छी से घरे नहि मामा कतऽ गेलै छोड़ ना कोन काम से छोड़ न अबै छी मम्हर तऽ मामा के नहि खोजबै तऽ केकरा खोजबै आ हम सब दुश्मन छी बोल ना नहीं, कोन नहीं। काम अरे तू तऽ भैया छ तऽ दुश्मन केना भऽ गेल लू बैसू बैठ, कहू बैठ। कथी ला आयल छी बहुत दिन भऽ गेल छलै मामा से भेंट केला ताहि दुआरे ये मामा मरि गेलो है हाँ आइ हो तऽ मामा मरि गेलै तू सब हमरा खबरो नहि केला रे मरले जा का है खबर साफे मर जेतू तब न कहबो कह न कोन काम से आले हा ओ कहलिए मामा से भेंट करो बहुत दिन भऽ गेल तऽ तू कही बार बार पूछे तऽ कोन रे काम ओहने मामा हऊ तोहर मामा हऊ आ उ हमर बाबू है की कहियौ भाई बुढ़वा जे छलै है तऽ घिनाबित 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 हमरा दुनू प्राणी के खाना खायल दाना न रहल पचे दे पूरा बुझली गाम घिना के छोड़ देलक हमरा हे, ऐसे पहिले- खाही ला और कुछो ला ना खाही ला ये बात कहली हो बाबू कि हमरा सबके कम से कम भरि दिन काम करै छी तू बैठल रहै छा हमरा सबके कम से कम सुख चैन के दाना खाहु तऽ काम तऽ करबे कर। एतबे बात कहलिए भाई बुढ़वा घर छोड़ के भाग गेलै नंगरी पिट पिटाइते भगले मामा घर छोड़ के भागि गेल घर छोड़ के भाग गेलै अब कुट्टी पर है कि की है ना है जाने कि भगवान मर गेलै कि कटि गेलै कि जरि गेलै कुछो नहीं था पता हमरा सबके मामा घर छोड़ के भागि गेलै बड़ी आश्चर्य के गप है नहीं जबरदस्ती घेरते घेरते रह गेलियो बाबू गोर लगै छै तू जे चलि जेबह तऽ अनाथ भऽ जायब हमसब तू गोटा पर भऽ जायब कह हमरा मारले इधर से कह सार चुप हम तोरा सबके घर में हम निकलि गेलै हे टाइम टेबल पर खाना बना के दै छलियै लत्ता से कपड़ा तक ला खींच दै छलियै हेलो, मोबाइल। एगो टहल नहीं कराबै छलियै बुढ़वा से जहिया से जे बाबू गेलियै 3 दिन भऽ गेलै गेला एगो बाप छल माय तऽ चलि गेल धिया पुता में माय के तऽ मुँहो नहि देखली हे की कही जहिया से जे बाबू गेलै 3 दिन 4 दिन भऽ गेलै घर से गेला दुनू प्राणी के दाना से भेंट नहीं है बाबू के चिंता में देखै छी साग तोड़ के साग खाइ छियै से कोई बुझतै कोई न बुझतै तोरो जे तू कहली तो तोरा आश्चर्य केना लगलू हँ? बुझाइ छौ कि हमें सब कोनो अथी केलिए लेकिन नहीं भाई तू तो बुझी छै ना मामा के लेकिन एना नहीं करक चाही बड़ गलती काम केलक मामा बड़ गलती की कहियो राज से चेहा चेहा के उठित रहे छी बाबू हो बाबू बाबू तो फरार है बुढ़वा के मन में कथी छली बौआ की कहियो जहिया से जे माय हमरा सबके तो पोस पाल देलक लेकिन बुढ़वा के मन में बदनेती छली बुझले हौ भैया मामा जे है से चलि गेल हन ने से हमरो नहीं बढ़िया बुझाइ बुझल ले हमहूँ जाइ छी मामे हो तो हम सब छी न रह न खाना पीना खाना पीना खा के नहि छोड़ू खाना पीना के हम जाइ छी आ हे भैया कनि तू दुनू आदमी रहे कनि निमन जकाँ रहिया खेनाइ पिनाइ पर ध्यान दिह बुझल जाइ छी अरे की खाना पर ध्यान दिए सार सब नहीं तो भैया हमरा घर के घाव में अभी और मिर्चाई डाले पर उसकाबे अभी घाव जिंदा रहते सार नहीं तो मामा की खोजी है बा मामा कत मरे मामा से हमरा कौन लेना देना हो मामा के सार। खोजी करू ना जाओ ना लऽ के अपन घर ये नहीं भेला लाओ ना लू ई, कते गरम है बेना बेना हम तो ये ये बेना हाथ में धने रहे घर में तो कैला गेलिए बोरा से केहन बनल है दालि ये दाल तो मस्त है बनल है आ ये नहीं आयल अभी तक ल कते दिन भऽ गेलै गेला जो कतो मर तर गेल होते छोड़ू ना मर जाय मरि तरि गेलै ने भले मर गेल हौलू हाल हाल खाओ काम- सबके टेंशन हटाओ कामो नहीं करे पड़ल कथी भेलै देखियो ना पहिले आउ आई हो ई के आई हो ए के है से छोड़ ना आप बता ना मन केहन हो हो मन तोरा ठीक हो कत छला आई प्रसाद दिन अरे कतऽ छली अपना काम में छली काम अपना करे काम छली में? सुनू त हाँ ई बुढ़बा के ठेवना में रस फेनु कहिया से भगली केना बजी छै लिप्टन तो नहीं ले बजी है हो बाबू तोरा मन ठीक हो तू कत छला हम पूरा ठीक छी तो ई के है ई मौगी के है लाल पियर साड़ी पहनले के है के है जल्दी अरे कोई है छोड़ ना तो केना के छोड़ देती हमरा घर में क्यों चल अतै तू केकरा लगैलो केकरा लऽ के एलियै? के है? के है वैसे तोरा कोन मतलब हो के है या नहीं तो है हमरे घरे बुढ़वा तू कत छला मर गेला गेला ना ये। तोहर घर है ई भागले रही तो नौंगी में आ देखियो ना कुर्ता पर अथी सब आय हो ई कत से ले लो ई सब के देल को ई सब कतौ से लौली ओतै से तोरा लेना देना है तोहर हम के छियौ से लेना देखा देना हमरा माथा गरम नहीं करा बुढ़वा कह दे छियो चुपचाप भला आदमी के काम होते ई मौकी के है कहा अरे मौगी से तोरा मतलब नहीं हो वो माथा हमरा घर से निकालो ना अपना निकलो कैला तू आयल हल लोग सुनती त कहती कि एकर बाप असगरवा के बाप एगो मौगी के लगे अली तू ए, कैला हम एलियै अपना घर में एलियै तोरे घर हो ई हमर नहीं है जल्दी कहा ना सास रुकल है बुढ़वा ए, हमरे घर द्वारा हमरे तो घर से भगा देले सास रुकल है सास तो या रे शिवा रे सही समय पर आइला ये बुढ़वा बदनाम कर देल कि देखी तो कौन मौगी के लगे अली के है कहबो न कर से नौकर की चाकर की के है के है कि कहि कहि त कथि भेलै या कहि कह कहि तो ही कहि हो भैया आ पड़ल ने भारी दूर बा कथी भारी रे हमरा त हल्को न पड़ल कथी तू कहै छ कथी के है तू के है हाँ? ई हाँ? हमर मामी आ तोहर भैया मम्मी है रे बा हो बा ये हमर माता ओ ये बस में कुकरम के हल्ला दल दे बगी के don't touch माय घोंघट ओके ओ ये बु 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 भूत के कैसे चला ले ये हमर मतारी के ना भगलो दादा ए, भूत है कि मातारी हो तोहर बाप रे बाप दारू हैं? पिला दे के घर के चला तू तू वाह वाह रे असगरवा आइ उ दिन याद पड़े हो ने एक मुट्ठी खा के लेल तो हमरा घर से भगा देले हैं? देखी बौआ हम दुखे बियाह के लिए सुखे कि दुखे दुखे के हैं? कह सारा जमीन जथा हमरे अर्जल 3 बीघा जमीन कीन कऽ बेटा ले अर्जली आ से ई दुनू प्राणी हमरा एक मुट्ठी भोजन पर आफत कऽ देलक हम गाम गाम बुलि टहलि कऽ रे लाज नहि होइ हौ हम बुलि टहलि कऽ जे भीख माँगि माँगि कऽ हम 4 दिन खेलियै तोरे दुनूके दुखे नहि तऽ हम बियाह करऽवला छी ने हम बियाह करती तो दुनू मिल कऽ हमरा करौलेगा आब तोरा सबके की दशा करै छी से तू देखैत रही बाबू माफ कर दू बाबू हमरा बाप के दा बाबू एना जे मूड़ी पहले झपने रहता है तऽ हम ई कर्म करती जे हम के गलती भऽ लिया गेलै अब हमरा हैं? बाबू घर लगे छियै केनो के मौगी के भगा दा है मौगी है से हम भगा दिए तोहर मतारी हो कतऽ भगा दिए हम ओहि समाज में लोग कथी कथी के असगरवा के बूढ़ बाप जे फरकी पर जाइ छै वो डोली लगे आले हो बाबू घर लगे छियै पहले नहीं सोचली जे असगरुआ के बाप जे गामे गामे घुरि कऽ आ भीख मांगि कऽ खाइ है से नहीं गलती लाज भऽ भेलौ? गेलै बाबू माफ कर दे दू ना हमरा सबके गलती भऽ गेलै भैया आब सुझाय ने समझाबो हमरा ना ने समझाबो ने तो बाबा के समझाबे ने कथी कथी लोग सब हो भैया आबू तू वकील खोर तोरा जका पतित तोहर बाबू नहीं है बुझलह लिअ अहाँ पर पैसा पैसा देब आय मुरी मचरवा एमे तऽ 200 टका कमे छै 200 टका कम से तऽ की भऽ गेलै हैं, जते कहने तते चाही नहीं तऽ घोसारबो एते छी ना कहाँ छी अरे हम अहाँके दऽ देब 200 रुपया बाद में दऽ नहीं नहीं ओहिमे हम कम्प्रोमाइज नहीं करै छी हमरा 1500 के 1500 चाही देब लिअ नहीं मानब तऽ लिअ ओहो हाँ लिअ जाओ भऽ गेल ने हाँ ठीके छै ले ले जाइ छियो हो भैया ई सब नाटक छलैए बुझलह नाटक नाटक हाँ। चलैया रे बा उ मौगी हमर मतारी ले चलिया नहीं से तो हम सोचे छियै भीतरे से हमर मन कहैया कि हमर बाबू एहन खराब मौगी से बियाह न कर सकैया करती तो बढ़िया से करतै फूलल फलल से करतै बाबू मान गेलियो तोरो बुद्धि हो माफ कर दे हमरा आई के बाद गई मौगी हमरा बाबू के जे एको रति के जे दुख होतौ तऽ हमरा बाबू के जगह तू रहबे तोरा भीख मांगे पड़तौ कोनो दिक्कत नहीं होती है तो तो बाबू 2000 रुपया दाना ससुराल जाके है दाना बाबू देबो देबो 2000 देबो रे तू हमरे बेटा दे छे चला बाबू, हैं? चला, चला। चल चल।